हमर नीतू झा जे छथि से सहीमे बहुत नीक महिला छथि। हुनका जन कल्याण समाजके सेवामे बड़ा आनन्द होइ छनि आओर पढ़ल लिखल छथि। तऽ अगर एक पढ़ल लिखल सामाजिक महिला एहि क्षेत्रमे अबै छथि आओर मधुबनी जेकि मिथिलाके हार्ट अइ, अगर ओकरा चमकबै छथि, आओर सबसँ महत्वपूर्ण बात जे महिलाके उत्थान लए, महिलाके सुरक्षा लए, महिलाके जिम्मेदारी लै लए पूर्ण रूपसँ कर्मठ छथि, समर्थ छथि, तऽ हुनका हम पूरा सहमतिसँ ठाढ़ करायब आ ठाढ़ करा कऽ हुनका मेयर प्रत्याशी बनबा कऽ क्षेत्रमे रूबरू करेबनि जनतासँ कि देखू, आब ओहि झोलमे नहि पड़ू, आब अहाँ कोनो भी प्रलोभनमे नहि जाउ। अहाँ एक महिला मातृशक्तिसँ हम पहिल बेर अपील कऽ रहल छियनि, एक महिला मातृशक्ति पढ़ल लिखल आबि गेली है अहाँके निगममे, अहाँ हुनका भैन छाप पर वोट दऽ कऽ विजयी बनाउ। मधुबनी नगर परिषद छल, पहिल बेर नगर निगम बनल आओर ई नगर निगमके चुनाव 1.5 सालसँ चलैत आबि रहल छल। आइ काल्हि आइ काल्हि होइत अन्ततः चुनाव के तिथि घोषित भेल, नामांकन भेल आओर चुनाव चिन्ह आयल। अब एहि चुनाव मैदानमे जतेक कैंडिडेट छथि सब गोटे कूदि पड़ल छथि। बात करी मेयरके तऽ मधुबनीमे सिर्फ आओर सिर्फ मेयर पदके घमासान चलि रहल अइ। 28 कैंडिडेट अपना आपके सुयोग कहि रहल छथि जे हमही टा मधुबनी नगर निगमके मेयर पदके लेल सुयोग्य छी, ओ चाहे साक्षर होथि या जतेक हुनका एजुकेशन होइन। मेयर प्रत्याशी प्रोफेसर नीतू झा अखन हमरा संग छथि, जिनकर आइ फर्स्ट इंटरव्यू चलत। समस्त दर्शक हिनका फर्स्ट देखबनि जे एकटा महिला कैंडिडेट एकटा इहो छथि मेयर पदके लेल। आ सबसँ पहिले तऽ बहुत बहुत अहाँके मिथिला तक न्यूजमे स्वागत अछि। धन्यवाद। सबसँ पहिने तऽ हम कहब जय माँ जानकी, कियाकि ई मिथिलाके भूमि है, तऽ जय मिथिला जय मैथिली। आ ई मिथिलाके भूमि अइ तऽ जखने मिथिला अबैया तऽ जानकी मैया हमरा सबके याद अबैया, जे हमर सबके आदर्श छथि जानकी मैया। आ जानकी मैयाके कहि सकै छियै धरातल पर मधुबनी जिला अछि, ओ पहिल बेर नगर निगम बनल जे मेयर पदक चुनाव भऽ रहल छनि आ समस्त जनताके पहिल बेर अपॉर्चुनिटी भेटलनि हेँ जे नगर परिषदमे अप्रत्यक्ष रूपसँ चेयरमैनके होइ छल, एहिमे प्रत्यक्ष रूप जनता चुनथिन। आ अपनेके ई पदके चुनलहुँ हेँ आओर एहि पद पर नामांकन करेलहुँ हेँ, की मोटिव लऽ कऽ? जनकल्याण। जनकल्याण। एकमात्र। एकमात्र। एकमात्र जनकल्याण। जनकल्याण में की की समस्या देखलिए मधुबनी नगर परिषद में जे अहाँके भेल जे नहि नगर निगम भेलैया तऽ आब हमरा कुदनाइ बहुत जरूरी अइ? देखियौ, एहिमे अहाँ समस्या नहि कहियौ, एकरा एकरा चुनौती कहऽ पड़त। एहि दुआरे जे चीज हम देखलहुँ हेँ आओर जे चीज हम अनुभव कऽ रहल छी एहिठाम, तऽ एक एहि पदपर जे आसीन हेता या हेती हुनका लेल ई बहुत बड़का समस्या छनि, बहुत बड़का चुनौती छनि सबटाके फेस केनाइ, चाहे ओ स्वच्छताके विषय हुए या शौचालयके विषय हुए, चाहे एखन तऽ घरे घरे जायब तऽ इंदिरा आवास, जेकि आब इंदिरा आवास नहि चलि रहल छै लेकिन एखन तक वएह छै इंदिरा आवास, जेकि प्रधानमंत्री आवास योजना भऽ चुकल छै, तऽ ओ समस्या गंभीर छै। दोसर छै राशन कार्ड। गरीब आदमी जनप्रतिनिधिके किया चुनतै? अपन कल्याण दुआरे चुनै छै। एकटा आशा रहै छै, एकटा भाव रहै छै कि भाई जे हमरा दुआरे चुनिके एता ओ हमर सेवा करता। और एकटा वास्तविक नेता के प्राथमिक मतलब पहिल कर्तव्य जे होइ छै ओ जन कल्याण होइ छै। अहाँ जनता के लेल समर्पित रहू तखने अहाँ एहि क्षेत्र में आबि सकै छी। लेकिन एखन तऽ राजनीति एकटा व्यापार बनि गेलैए, सब जनै छी, अहूँ सब जनै छी, आ पूरा मतलब जतऽ हुए जे क्षेत्र हुए, ओ हम ई नहि कहब मिथिला, सब जगह के एकेटा चीज अइ, राजनीति मतलब व्यापार। ओकरा हम समाप्त करब, सबसँ पहिने हम समाप्त करब ओकरा। सही बात कहलियै, व्यापार बनि चुकल छै, तऽ एहिमे नीतू झा ओ व्यापारके केना बंद करथिन आओर एकटा जे राजनेताके होइ छै जे ओ पद पर जेथिन हुनकर सही कार्य जे हेतनि, जे हुनकर प्रणाली छै ओ मेयर पदके ओ केना आगाँ बढ़ेथिन आओर सुव्यवस्थित तरीकासँ करथिन? जे मेयर के लेल जे अहाँके फैसिलिटी देल जेतै जे अहाँ जनताके लेल ई चीज करू, जेना आब नगर निगममे की छै, नगर निगममे छै अहाँ स्वच्छता अपनबियौ, अहाँ सड़क देखियौ कि सड़क सही तरीकासँ छै कि नहि छै। ओहिठाम बहुत बेसी स्तर एकर पैघ नहि छै लेकिन व्यवस्थित रूपसँ एकटा हेबाक चाही। दोसर छै महिला शौचालयके व्यवस्था। अहाँ, हम महिला छी, अहूँ महिला छी, अहाँ कहू हमरा कि एतेक बड़का मधुबनीमे कतहु महिला शौचालयके व्यवस्था छै? दूर दूरसँ गाम गामसँ महिला सब अबै छथि, की ओ सुरक्षित छथि? एहिठाम शौचालयके व्यवस्था नहि छनि हुनका। दोसर बात छै जे बच्चा सब ट्यूशन पढ़ै लए जाइए, छोट छोट बच्चा सब ट्यूशन पढ़ै लए जाइ छथि, महिला सब काज करै लए अबै छथि, कतहु महिला पुलिसकर्मीके भर्ती भेलैए देखाइए अहाँके? तेसर गप छै हरेक वार्डमे कतहु निःशुल्क दवाखाना अहाँ सब देखलियै? हम तऽ नहि देखलियै। हम जाहि वार्डमे गेलहुँ हेँ हमरा सिर्फ त्राहिमाम नजर आयल है, बुझलियै? चाहे ओ हम पहिने अहाँ गिना देलहुँ, शौचालय हुए, इंदिरा आवास हुए, चाहे जे चीज हुए, तऽ ओहि लऽ कऽ जनतामे असन्तोष छै आओर त्राहिमाम छै। आओर त्राहिमाम एहि स्तर पर जा चुकल छै कि अगर किनकोमे कनिको ममत्व अगर बचल छनि तऽ हुनका सही मायनेमे आब जागरूक हुअ पड़तनि। अपनेके एतेक महिला पर खास अहाँ ध्यान दऽ रहल छियै, महिलाके ज्यादा जिक्र कऽ रहल छियै, जतेक महिला छथिन ओ केना विश्वास करथिन जे नीतू झा जे एकटा प्रोफेसरीमे छलखिन हेँ, ऑलरेडी शिक्षा लाइनसँ छलखिन हेँ, ओतऽ स्थगित कऽ कऽ आ चुनावी मैदानमे एलखिन हेँ, तऽ ओ महिलाके एहि महिलासँ हुनका पूराके पूरा समर्थन भेटतनि? देखियौ, एहिमे तऽ हम जनता सबके कहबनि आ विनम्र भावसँ कहबनि कि एक बेर तऽ हुनका सबके विश्वास करऽ पड़तनि। एहि दुआरे एते आदमी तऽ ठकबे केलकनि है ने, एक बेर आओर सही, एक बेर तऽ विश्वास करऽ पड़तनि। लेकिन हम इहो आश्वस्त करबनि जे योजना लऽ कऽ हम हुनका सबके समक्ष एलियनि हेँ, हमर योजना विफल नहि है। जे सरकारके तरफसँ मधुबनी नगर निगमके लेल एतै ओ सिर्फ आओर सिर्फ ओहिपर जनताके अधिकार रहतै। लूट खसोट आब नहि हेतै, न खाएंगे न खाने देंगे, एहि फॉर्मूला पर हम आगू बढ़बै। आ अपनेके योजनाके नाम लेलियै, अगर अपनेके जनता अहाँके चुनै छथिन आ अगर सरकार तरफसँ योजना आबै छै तऽ अहाँ पहिल 5 योजना कोन पास करबै ताकि जन कल्याण होइ? सबसँ पहिने तऽ हम ई जे मार्केट अछि अहाँके, सिर्फ एकटा मार्केटसँ बाजारसँ चलैवला नहि छै। मधुबनी नगर निगमके जे दायरा छै ओ काफी विस्तृत भऽ चुकल छै, तऽ चारू कोन पर एकटा मार्केटके निर्माण हेबाक चाही, बुझलियै? दोसर हमर प्राथमिकता रहत महिला शौचालयके, आओर हर जे बाजार खुजतै अहाँके ओहिमे एक महिला शौचालयके व्यवस्था हेबाक चाही। जे तेसर अइ ओहि महिला सशक्तिकरण कहै छै कि अगर हमर तऽ ओनाहियो अथी अछि अहाँके सशक्त महिला समृद्ध निगम, महिला अगर सशक्त रहतै घरमे तखने तऽ ओ घर परिवारके बढ़िआँसँ चला पेतै। ओहि लेल लाखो योजना छै। लघु अब बहुत सारा एहन मधुबनी में कांड भेल है, लड़की के बीच रोड पर से लऽ जाकऽ सामूहिक दुष्कर्म केला के बाद ओ लड़की के छोड़ि देल गेलै। तऽ ई तऽ कतौ ने कतौ देखा रहल छै जे नगर परिषद में ओहि तरह के सुरक्षा नहि छलै। आ चूँकि अहाँ महिला छियै, आबि रहल छियै, तऽ सुरक्षा के लऽ कऽ कतेक अहाँ जागृत रहबै? हम तऽ सुरक्षाके लऽ कऽ बहुत बेसी जागरूक छी। आओर जे अहाँ एखन चर्चा केलहुँ हेँ ओ हमरा नजरिमे ओ दुष्कर्म जे छै जघन्य अपराध छै। ओहन अपराधी सबके जतेक सजा देल जाय ओ हमरा नजरिमे बहुत कम अइ। अगर फाँसियो देल जाइ छै तऽ ओहो हमरा नजरिमे कमे अछि, ओहोसँ बेसी अगर बढ़िकऽ कोनो सजा होइ तऽ ओ बेसी नीक रहतनि हुनका सबके लेल। तऽ अहाँ अगर सुरक्षित अपन घरके रखबै तखने ने ठीक रहतै, सबटा व्यवस्थित रहतै। तऽ ओहि लेल तऽ बहुत सारा योजना बनाबऽ पड़तै। अहाँके घरमे बच्चा सब बाहर जाइए, ओ सुरक्षित नहि अछि, तऽ अहाँ की भरोसा पर बच्चा सबके बाहर जेबै? कतहु अहाँ सबके CCTV camera छै जकर फुटेज बादमे देखल जेतै कि भाइ चलू भाइ हमर बच्चा ट्यूशन जा रहल अइ, तऽ फेर अगर टाइम लागि गेलै तऽ किया नहि आयल? सिर्फ महिले किया, सिर्फ बेटी किया, आइके डेटमे बेटो सुरक्षित नहि अछि, तऽ ओहि लेल तऽ सुरक्षा हेबाक चाही। अपने वेंडिंग जोन के सेहो चर्चा लेलियै जे बाजार के चारू कोन पर हर जगह ओकर व्यवस्था करबै। सही बात छै, ई वेंडिंग जोन जे छै से हमर सब प्रमुख सवाल रहैया। एहि लए कि वेंडिंग जोन के कारण एकटा गिलेशन बाजार देल गेल छै, लेकिन ओतऽसँ निकलनाइ दुर्लभ भऽ जाइत। एकमात्र गिलेशन बाजार छै जतऽ हर विक्रेता छै, ओ फल विक्रेता होइ, सब्जी विक्रेता होइ, आ मांसाहारी मे मीट मछली जे विक्रेता छै, सब एकेटा गिलेशन मे छै। एहिमे अगर नीतू झा के जनता मौका दै छथिन तऽ ई वेंडिंग जोन जेना अहाँ 4 कोन मे केलियै, तऽ केना ओ विक्रेता सबके डिवाइडिंग करब या एक ही जगह केना अहाँ अपन एकटा विचार रखने छियै? जेना एतेक दूर के अहाँके नगर निगम के क्षेत्र भऽ गेल तऽ सबके तऽ क्षेत्र बाँटल छै, तऽ अहाँ किया नहि जे पूरा हमर परिसीमन अछि ओ परिसीमन के 4टा तऽ कोना हेतै, ओ चारू कोना पर अहाँ बाजार के निर्माण करू। बाजार के निर्माण अगर अहाँ चारू सीमा पर करै छियै जे परिसीमन छै तकर, तऽ स्वाभाविक रूपसँ जतेक जतऽ के ओ जनता छथिन, जतऽ के ओ दूरी छै, तऽ ओहि हिसाबसँ हुनका सुविधा भेटतनि। जहाँ तक भेलै आवागमन के, तऽ हम सिर्फ महिलेके लेल नहि कदम उठा रहल छी, महिला हमर प्राथमिकता जरूर अछि, लेकिन एहि केलासँ हर वर्गके सुविधा हेतै, गरीबसँ लऽ कऽ अमीर तक, महिलासँ लऽ कऽ पुरुष तक, बच्चा सबके एहिसँ प्रभावित हेता। तऽ ओहिमे लऽ कऽ आब मानि लिअ अहाँ कहि रहल छी महिला सशक्तिकरणके अगर जहाँ तक गप छै, अगर हुनका हम लघु उद्योगके माध्यमसँ अगर बहुत रास रोजगारके व्यवस्था हुनका करबबै छियनि, तऽ जे हुनकर क्षेत्र छनि ओहि क्षेत्रके अन्तर्गत ओ अपन सामान जे छै से बाजारमे दऽ सकै छथिन, तऽ हुनका लाभ हेतनि कि नहि? यानी नीतू झा लघु उद्योग पर भी ध्यान देने छथिन ताकि महिला आत्मनिर्भर भऽ पाबथिन। मधुबनी के के मतलब होइ छै, अहाँ देखियौ मधुबनी, मधु टपकि रहल मधु छै। टपकि रहल अछि। आ ई मिथिला पेंटिंग हुए चाहे माछ हुए मखान हुए, एहि लऽ कऽ अपन देशमे नहि, जिलामे नहि, विश्वविख्यात अछि अपन सबके मधुबनी। तऽ नाम एतेक सुन्दर अछि, लेकिन जखन बाहरसँ पर्यटक एहिठाम अबै छथि तऽ हुनका कतहु ने कतहु लगै छनि कि नहि भाई एतेक बड़का नाम छै, लेकिन ओहि कर्तृत्व जे अनुसार छै से ओहि हिसाबसँ नहि छै, चाहे ओ स्वच्छता हुए, चाहे आवागमन हुए, चाहे व्यवहार हुए। अपने आरो स्वास्थ्य आओर शिक्षाके सेहो चर्चा केलियै, तऽ हम अहाँके बुझल हैत या नहि बुझल हैत, तऽ हम अपन चैनलके जरिए अहाँके बुझाबऽ चाहै छी जे नगर परिषदमे स्वास्थ्य केन्द्र सेहो छलैए, शिक्षा स्कूल सेहो छलैए, लेकिन ओ नहि विद्यालय छै। मानि लिअ ओकरा जीर्णोद्धार होबाक चाही, तऽ ओ विद्यालय ओतऽसँ लापता भऽ गेलै, स्वास्थ्य केन्द्र भी अस्पताल भी लापता भेलै। अगर नीतू झाके अनै छथिन जिनकर मोटिव छनि स्वास्थ्य आओर शिक्षा, तऽ की ओ पुनः ओतऽ ओकर जे लापता छै ओ ओकर जीर्णोद्धार हेतै? पुनर्निर्माण हेतै फेर ओकर पुनर्निर्माण। एखन एकदम व्यवस्थित रूपसँ। हम बारम्बार कहि रहल छी कि बस एकेटा हमरा मोटिव लऽ कऽ हम एलहुँ हेँ, जन कल्याण। ओ हमरा जेना हैत ओहि लेल जे मेहनत हमरा करऽ पड़त ओहि लेल हम फोर्स लगेबै ओ करै लेल। जे विद्यालय बन्द भऽ चुकल छै, अहाँ तऽ बन्दके तऽ छोड़ि दियौ बात, एखन जे सुचारू रूपसँ चलि रहल अछि विद्यालय, की ओहिपर मोनिटरिंग करै लेल कोइ भी एहन आदमीके ऊपरमे बैसायल गेलै हँ कि ओतऽ जे महाशय सब बैसल छथिन ओ आम पढ़बै छथिन कि लताम पढ़बै छथिन देखै लेल बच्चाके? बच्चाके तऽ गार्जियन अपन भेज दै छै। एकटा एकटा जोड़ि देलखिन हँ ओहिमे अपराह्न भोजन, ठीक छै, मिड डे मील, तऽ ओ भोजनके लालसामे सेहो बच्चा सब जा रहल अइ। लेकिन पढ़ाइके दृष्टिकोणसँ कि एखनो तक सरकार कहै छै कि नई तकनीक से शिक्षा व्यवस्था आप करवाइए, कि सारा ओ शिक्षा व्यवस्था नई तकनीकसँ भऽ रहल छै? कि ICT के प्रयोग भऽ रहल छै ओहिठाम बच्चा सबके शिक्षा दैमे? तऽ ओहिपर मोनिटरिंग करैके लेल कोनो एहन आदमीके ओहिठाम राखल जेतै, बहाल कयल जेतै शिक्षा विभागके तरफसँ ही, जे सारा व्यवस्थाके मोनिटरिंग करतै। यानी नगर निगम में शिक्षा के बदलाव एतै अगर एगो शिक्षित महिला के आनल जेतै तऽ? निश्चित रूपसँ। ई मेन अहाँके उद्देश्य छल, लेकिन समस्त जनता बुझलखिन जे प्रोफेसर नीतू झा एगो प्रोफेसर छोड़ि कऽ किया एलखिन हेँ, लेकिन जनता अहाँ पर किया विश्वास करथिन? ओ तऽ फेर हम कहि रहल छी अहाँके, विश्वास करथिन ने, विश्वास एक बेर हुनका आशीर्वाद हमरा मतलब बाकी देबऽ पड़तनि। कैंडिडेट सेहो इएह ने कहि रहल छथिन, आ बाकी कैंडिडेट जनता के बीच जा रहल छथिन, समाज सेवा केलखिन हेँ आ डायरेक्ट रूपसँ व्यक्ति अपन व्यक्ति विशेषसँ करै छथिन, तऽ ओहिमे फेर नीतू झा एते मोटिव लऽ कऽ जे एलखिन हेँ, एकटा शिक्षित महिला एलखिन हेँ, एकटा अपन रोजगार छलनि हेँ, ओ रोजगार छोड़लखिन हेँ समस्त के लेल, फिर भी केना विश्वास करथिन जे नीतू झा जनते के लेल एलखिन हेँ? देखियौ, जनताके तऽ एक बेर मौका हमरा देबाक चाहियनि, एहि लऽ कऽ देबाक चाहियनि कियाकि भले हम राजनीतिमे एखन एलहुँ हेँ, ठीक छै, लेकिन जन कल्याणके भावना जे अछि से तऽ अहाँके 2017मे जे बाढ़ि आयल रहै तखनसँ अगर अहाँ देखी तऽ तखनसँ हमर योजना सब चलि रहल अइ। जगह जगह जाकऽ अहाँके कपड़ा देनाइ, राशनके सामान देनाइ, ओ देखनाइ, मोमबत्ती तक देनाइ कि जे भाइ बाढ़ि छै तऽ ओहिमे मोमबत्ती जरा कऽ नहि रहतै, अगर आदमी नहि रहतै तऽ कहूँ साँप कीड़ा नहि काटि लै ओकरा। दोसर, एखन जे अहाँके 19मे जे कोरोना महामारी आयल, भयंकर रूप धारण कऽ कऽ, जेकि पूरा पूरा विश्वके, सिर्फ इंडिया नहि, पूरा विश्वमे की कहल जाइ छै, महान उथल पुथल मचा कऽ राखि देलक, भयंकर मौतके नित्य नग्न जे तांडव कहल जाइ छै ओ केलक। ओहि अवसर पर जे इंटीरियर इलाका अइ जाहिमे सिर्फ अगर मजदूरी करै लेल रहि जेतै आदमी तऽ ओकर परिवार भूखे रहि जेतै, ओहि परिवारमे जाकऽ अपनेसँ भोजन बनवा कऽ, पैकेट बनवा कऽ, सैनिटाइजर दऽ कऽ, मास्क दऽ कऽ, ओकर दैनिक राशनके सामान सेहो ओहि सङ्गे इन्क्लूड कऽ कऽ, आ प्लस अहाँके खाना भोजन दऽ कऽ, कियाकि भोजन तऽ टिकैवला चीज होइ नहि छै, तऽ ओ एक साँझ दू साँझ हेतै, तऽ ओहि लेल भोर आओर साँझके हमर सबके रूटीन रहै कि अहाँ सब ओहन इलाकामे खाना बना कऽ वितरण करै लए ओहिठाम जाउ। बादमे तऽ महामारी तेहन रूप धारण केलक सेकेंड अलॉटमे जेकि घर कारीगरो सब आबैसँ मना कऽ देलक। तकरा बाद अपन किचनमे, अपन रसोई घरमे सबटा खाना व्यवस्थित रूपसँ बना कऽ, सुरक्षाके ध्यान राखि कऽ आओर जन कल्याणमे कूदि गेनाइ, अहाँ बुझि सकै छी। तऽ समाज सेवा देखियौ, जनता जखन अवसर देतै तखने हम समाज सेवा कऽ सकबै। ई हमर झाँकी छलै। बाकीके काज जे छै से जनता अवसर देथिन तखने हेतै। दोसर गप छै, एखन तक हम लाभके कोनो पद पर नहि छलहुँ हेँ। राजनीतिक स्थितिमे लाभके पद पर तऽ हम पहिल बेर जा रहल छी, तऽ हम आब की करबै से निर्णयके अधिकार तऽ जनताके बादमे हेतनि कि हम नीक आदमी छी, साफ स्पष्ट आदमी छी, स्पष्टवादी छी, या फेर हमहूँ ओहने भ्रष्टाचारी छी। अक्सर ई देखल जा रहल अछि आ देखै छियै जे लोक आ जे राजनेतामे आबै छथि, नेतामे कूदै छथि, ओ जीरोसँ हीरो बनि जाइ छथिन। जेना एखन अपनेके जन जनसँ सम्पर्क कऽ रहल छियै, सबसँ सबके विश्वास दिला रहल छियै, अपन वादा दऽ रहल छियै, घोषणा पत्र देखा रहल छियै जे हम एते एना एना काज करब, एना योजना अइ। ओकर बाद जे अगर जनता दै छथिन, हुनका जिताबै छथिन, ओ पद पर लाबै छथिन, ओकर बाद ओ लापता भऽ जाइ छथिन। जनता केना विश्वास करथिन जे नीतू झा जहिना अखन आबै छथिन ओहिना एथिन आ ओहिना हुनका समस्याके सुनथिन जितलाके बाद? बहुत नीक सवाल अहाँ केलहुँ हेँ आओर ई सवाल अहीं टा नहि, जिनका जिनका ओहिठाम हम गेलियनि हेँ तऽ लगभग 99% घरमे ई सवाल हमरासँ कयल गेल हेँ कि मैडम एखन तऽ अहाँ अबै छियै, जितलाके बाद तऽ अहाँ एबै नहि, तकरा बाद तऽ हमही सब एबै अहाँ लगमे। लेकिन हम फेर कहि रहल छी, हुनका एक बेर विश्वास करऽ पड़तनि। एहि दुआरे विश्वास करऽ पड़तनि, हम पहिने कहलहुँ कि राजनीति आब व्यापार नहि रहतै। नेता और जनता सिर्फ रूबरू चुनावी के समय में क्या हेतै? 5 साल कतऽ गेलै? जे आशासँ ओ प्रतिनिधिके चुनलकै ओकर 5 साल कतऽ गेलै? 5 सालके जवाब दो ने। अहाँ कहली कि अहीं टाके किया मौका देतत? जतेक प्रतिनिधि एखन तक ठाढ़ भेलथि है या ठाढ़ भेली है तऽ ओ पहिनहुसँ कोनो ने कोनो पदके जिम्मेदारी लऽ चुकल छथि आ लाभके पद पर जिम्मेदारी लऽ चुकल छथि। तऽ क्षेत्रमे हमहूँ सब जाइ छी, बहुत रङ्गके गपो सुनै लेल भेटैए। तऽ एक बेर तऽ हम कहबनि आ हाथ जोड़ि कऽ कहबनि कि जो अहाँ सब चाहै छियै कि मधुबनी नगर निगमके स्थिति बदलै, नर्क निगमसँ स्वर्ग निगममे परिवर्तित होइ मधुबनी, तऽ एक बेर अहाँ सबके हमरा आशीर्वाद देबऽ पड़त। बार बार अहाँ कहै छी राजनीति व्यापार बनि गेल छै, से आब व्यापार नहि बनतै। आ अगर नगर परिषदमे देखल जाय तऽ खास कऽ आवास योजना, शौचालय योजनामे कमीशन लऽ कऽ आ जे भी राजनीतिमे छथि ओ हमरा लागैए कमा कऽ लाखपति भऽ गेल हेता कि ओ, कियाकि अहाँ बार बार कहि रहल छियै राजनीति कोनो आब व्यापार नहि हेतै, जे व्यापार छलैया ई कमीशन जे छै से दूर भऽ जेतै। अहाँ लाखपति कम कहि देलियनि, करोड़पति, करोड़पति भऽ गेलथि जे कोइ छलथि हेँ। ई 100%, हम 99.9 नहि कहब अहाँके, हम 100% कहब, जनताके पैसा जनतामे खर्च हेतनि। एकटा लाइन कहऽ चाहब एहिमे कि सौभाग्य परसेंटेजमे पूरा लऽ रहल छियै। 100मे 100%। आ जनता सबके हम कहि रहल छियनि, अपील कऽ रहल छियनि दुनू हाथ जोड़ि कऽ कि सौभाग्य न सब दिन सोता है, देखिए आगे क्या होता है। वाह, बहुत नीक। बुझलियै ने? तऽ एहि लऽ कऽ उन अहाँ सब एक बेर अगर हमरा स्वीकार करबै तखन अहाँके बेटी, पुतोह, बहिन जे रूपमे हमरा अहाँ सब लेबै तऽ ओहि रूपमे हम अहाँ सबके काज कऽ कऽ देखायब। आओर एखन जे हम पुतोहके रूपमे अपने सबसँ मांगे लेल जा रहल छी, अहाँ सब एकदम निश्चिन्त रहू। बेटी जकाँ जे अहाँ सब आशीर्वाद हमरा पुतोहके रूपमे दऽ रहल छी, हम अपन कर्तव्यके निर्वाहन बेटी जकाँ करब, बहिन जकाँ करब। आ जनतासँ की अनुरोध करबै अपन छाप सहित? सबसँ पहिने तऽ हमर नाम नीतू झा अछि आओर हमर चुनाव चिन्ह जे अछि से वैन छाप अइ, जे ई वी एम के 13 नम्बर संख्या पर अछि, क्रमांक पर अछि। तऽ अहाँ सबसँ विनम्र भावसँ निवेदन अइ, कियाकि मधुबनी नगर निगमके स्वच्छ, समृद्ध आओर शक्तिशाली बनेनाइ हमर सपना अइ, हमर व्यक्तिगत सपना अइ। ताहिमे अहाँ सब सब गोटा मिलकऽ नीतू झाके वैन छाप पर 13 नम्बर क्रमांक पर आशीर्वाद दऽ कऽ अहाँ सब ओहि काज करैके, अपन कर्तव्यके पालन करैके अधिकारी बनब। बहुत सुंदर मिथिला के ई मधुबनी नगरी है, चारू कात जेना इजोते इजोत बाहर छै और ओकर सबसे महत्वपूर्ण योगदान हमर मातृशक्ति के छनि। एहिसँ तऽ हम गर्वसँ बहुत अभिभूत भऽ जायब और पर्यटको अभिभूत बतायत। आ खास कऽ एखन देखू एकटा पत्रकार बहिन हमर महिला छथि, एहि गर्वित क्षणके हम बहुत उत्साहित रूपसँ याद करब जे एकटा अगर हर क्षेत्रमे आइ देखियौ, आइ बेटी देखियौ B P S C, U P S C सारा रिजल्ट देखियौ, आ मतलब महिला परचम लहरा रहल छथि। आ बहुत नीक बात कहलियै जे महिला अगर कोनो क्षेत्रमे कूदि गेलै तऽ ओ आ क्षेत्रके सही विकास होइ छै। आ जेना प्रोफेसर नीतू झा, कोनो भी प्रत्याशी 5टा समस्या गिनबै छथि, 10टा समस्या गिनबै छथि, लेकिन आ जे एकटा शिक्षित होबाके चाही, 2 शब्दमे अनेको शब्द छिपल शब्द कहलथि है, जन कल्याण, यानी जन के कल्याण में जतेक समस्या छै सब निहित छै। और हाँ, हम एकटा और बात कहऽ चाहब, एतुका जनता बिल्कुल भ्रमित नहीं हो। देखियौ ई कोनो पार्टी लेवल पर चुनाव नहि भऽ रहल अछि। ई अहाँके व्यक्तिगत लेवल पर चुनाव, अपन सामाजिक कार्यके पर चुनाव, ई अहाँके अपन मत पर चुनाव भए जा रहल अछि। तैँ भ्रमित नहि होउ। आ भाजपा या कोनो भी पार्टी एकर समर्थन नहि छै जे अहाँके हम समर्थन सिम्बॉल पर, हुनकर सिम्बॉल पर ई जीत सुनिश्चित नहि छै। ई आओर पहिल बेर अपने सबके हाथमे बागडोर देल गेल है जे अपने सब ई अधिकारी बनलहुँ हेँ तऽ मेयर पहिले बंडल बाटसँ मेयर, कतहु निगमो रहै तऽ बंडल बाटसँ मेयर बनै छलथि हेँ। वार्ड पार्षद मिल गेला, पाइ खेला आ मेयर बना देलखिन। लेकिन निगम पहिल बेर बनल है आओर पहिल बेर मतदान करैके पावर अहाँके माननीय नरेंद्र मोदी जी देलनि हेँ, तऽ ओकर अहाँ सब उपयोग करू आओर भाजपा लेवलके पट्टी पर नहि जाउ। भाजपा हमसब खूनमे भाजपा अइ, हमसब भाजपामय छी, लेकिन ई भाजपा के या कोनो भी पार्टी के सिंबल पर काज नहि भऽ रहल अइ। ई व्यक्तिगत आधार पर चुनाव भऽ रहल। आ पार्टी पार्टी वाइज जे भी केओ कहै छथि ओ अलग बात छै, लेकिन ई सही बात छै, ई पार्टी लेवलके नहि छै। ई हमरा बिहारमे, अदर स्टेटमे होइए, लेकिन हमरा बिहारमे पार्टी लेवल नहि ई निकाय चुनाव होइत अछि। आ प्रोफेसर नीतू झा जे मेयर पद पर के प्रत्याशी छथि, एकटा नीक मोटिव लऽ कऽ आ समस्त मधुबनी नगर निगमके जनताके लेल एलथि हेँ, आ जिनकर एक ही मोटिव जन कल्याण, जनताके पहिल बेर अपॉर्चुनिटी भेटलनि हेँ, बिहार सरकार देलखिन हेँ, तऽ ओ अपन निगमके प्रतिनिधित्व करऽवलाके चुनी जे सहीमे ओ निगमके चला सकथि, जन कल्याण कऽ सकथि, नगर परिषदमे जतेको समस्या छल ओकर निदान करथि, जे भ्रष्टाचारी छलथि ओकरा समाप्त करथि, जे एकटा अपन स्पीचमे कहै छथि ओ धरातल पर करथि। आब जनता खुद एजुकेटेड छथि। 9 तारीखके वोटिंग हैत, 11 तारीखके मतगणना हैत, ओहि दिन रिजल्ट देखल जायत। फेर एहने सन कोनो प्रत्याशीके इंटरव्यूमे हम अहाँ सबसँ मिलब, ताबे तक हम अपन सहयोगीके साथ विदा लै छी। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।